देखू सबसँ आसान तरीका हम अहाँके बतबै छी। देखू 3 भाग आटा, 3 भाग आटाके बराबर ई मूर्खवला हिसाब, 1 भाग चीनी, 1 भाग चीनी आ 3 भाग आटा, एना हिसाब छै। एना हिसाब एकदम बिना कोनो नाप तौलके यहाँ देबै, एकदम परफेक्ट हैत, एकदम परफेक्ट। देखू आओर तकर बाद देखियौ ई पोस्ता दाना भेलै, ई केरा भेलै। देखू हम बना कऽ देखबै छी अहाँ सबके। देखू केरामे कऽ चीनीमे कऽ केराके सनबै। देखू ई पिघलतै चीनी, केरा मिलौलासँ चीनी पिघलऽ लगतै। हमर कनिक मोट दाना चीनी छै तऽ कनि टाइमो लगतै पिघलैमे। देखू अहाँ सब, हम ओतेक स्टैंड तेस्टैंडमे नहि लगबै छी, सोचिके नहि बनबै छी वीडियो, जहिना तहिना जखने मोन भऽ गेल तहिना ने जे कहुना बना लेलहुँ। से एकरा पिघलि गेलै, ई देखू पिघललै, देखू पिघललै। आब ई मिलेबै एहिमे, तकर बाद जे घटतै तऽ कनेक एहिमे जतबा कम पड़तै ओतबा एहिमे दही मिलेबाक छै। मने दहीके मट्ठा रहत तऽ आओर उत्तम, नहि तऽ कने दहिए देबै। ई कमे छै एखन, एखन कमे बना रहल छियै। देखू मिलेबै खूब धीरे धीरे, चीनी एकर पिघलतै, पिघलतै। आब देखू कनिक हमरा लगैए दहीके जरूरत। देखियौ कनि हिसाबसँ दिअ पड़तै, ई नहि कि जे फेर देलहुँ तऽ ओ गील भऽ जायत, तऽ गील भऽ जायत तऽ जे नहि कहियो बनबै छै ओकरा सम्हरि नहि सकै छै। पहिले पहिले बनायब तऽ सम्हरत नहि, लेकिन अहाँ सब कोइ गोटे देखै नहि छी, हमरा दुःख लगैए। देखबै छी, देखै नहि छी। देखू आओर देख कऽ बनाउ, बनाउ कऽ हमरा बताउ जे केहन बनल। अहाँ सबके बना कऽ देखाउ हमरा। फेर लाइक कमेंट कोइ नहि दै छी। हम तऽ हरदम नहि कऽ पबै छी, कहियो कहियो करै छी। हम चाहै छी जे अहाँ सब बनाबी। तऽ चाउर धो कऽ कुटि कऽ टटका रहै छै से, पाकल केरा मैन नहि पड़ै छै एहिमे। पाकल केरा चीनीके मिलाउ, जहन पिघलि जायत चीनी कनिक तहन ओहिमे जतबा जरूरत होतै ओतबा ओहिमे कनि केरा दही मिलाउ। दही मिलौलाके तकर बाद ओ मिल जायत। पानि तानि नहि मिलायब, दही मिलायब। मट्ठा रहत तऽ आओर उत्तम छै, मतलब दहीके घोर, दहीके घोर मट्ठा। लेकिन हमरा नहि अइ घोर मट्ठा दहीमे, ताहि दुआरे एकरे दऽ रहल छी। कनिक आर लागत हमरा। देखू हाथमे कनिक घी लगा लेब तऽ तेरा सटत नहि। आओर ओकरा इएह एना कऽ मिलौलहुँ, ओकरा फेर एकर दाना पर के देबै, तखन ठोकबै। आओर तऽ पहिने देखाइए चुकल छी। अगर अहाँके नहि सम्हरय तऽ कनि कड़ा सानब, आओर हम तऽ कनि गील सनबै। एखन आओर पिघलतै एकर चीनी, देख लियौ। देखियौ एखन चीनी आओर एकर पिघलतै। देखियौ पिघलतै, तकर बाद ओहिमे जाली जाली बनतै। छनबै तऽ जाली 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 हेतै, बुझू जे मधुमाछीके छत्ता जकाँ। तऽ देखियौ, देखियौ, दै छियै चीनी केरा सब पिघलि रहल छै। आब ओकरा एहि पोस्ता पर के देबै। देखियौ पोस्ता पर के देबै, देखा रहल छी। देखियौ पोस्ता पर के होइए, एना कऽ देबै। देखियौ आ तकर बाद एकरा एना एना स्थिर, दूटा उंगरी अइ ने, ओहि लऽ कऽ एना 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 आस्ते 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 एना एना कऽ ठोकियौ, बस बनि जायत। विशेष नहि। जय मिथिला, जय मैथिली। सबके दिन मंगलमय हो। आउ हमर भनसाघरमे सबको देखू हम की बना रहल। चाउर कुटलहुँ हँ, चीनी, दही, 3 भाग आटाके 1 भाग चीनी, दही, के केरा, केरा आओर ई अनरसा हम बना रहल छी। केरा, चीनी, दही, चाउर कुटलहुँ धो कऽ सुखा कऽ, सुखा कऽ नहि मतलब कनिक रहतै हाथसँ बुकनी हुअ लगै छै तखने। आओर हैया मिला रहल छी। आ ई पोस्ता दाना छै, पोस्ता दाना आब एकर पर ठोकब, तकर हैया लोहियामे घी हमर करैक रहल है। आब हम बनायब तऽ देखबै छी अहाँ सब। पोस्ता दाना पर एकरा हम एना एना ठोकि रहल छी। देखू, ओहिमे जाली बनैके चाही। एकटा देलियै हँ तऽ पहिलवला छै तऽ कनि भऽ सकै छै। आ ई एक एक कर लगतै, 2 कर नहि, एकटा हमर निकलि गेल। आ मीडियम आँच राखब, मध्यम, मध्यम आँच राखब। देखू, आँच मध्यम अइ, आँच मध्यम। एकटा हियाँ निकलि गेल, एकटा हियाँ अछि। एकटा आओर अहाँ सबके हम बना कऽ देखायब, एकटा आओर बना कऽ देखायब केना हम बना रहल छी से देखू। बहुत सावधानीसँ उठा लेब, फट कऽ उठि जायत, कोनो दिक्कत नहि छै, आरामसँ बनि जायत। देखू, देखू, उठौलहुँ, देखू, बस एक कर दैके छै, दोसर कर नहि लगै छै एहिमे, दोसर कर उलटैके नहि छै, बस एक कर लागत अनरसा। देखू, अनरसा तैयार है हमर। देखू, देखू, जाली जाली देखै छियै, जाली जाली बनैके चाही। तरीका इएह छै कि जाली जाली बनैके चाही, तऽ बुझियौ अहाँके अनरसा परफेक्ट बनि रहल है, सही बनि रहल है। आओर एहिमे फेरसँ बता दी कि जाहि नापसँ दियै, 3 नापसँ दियै, जे मानि लिअ कि 3 बाटी देलहुँ या 3 कप देलहुँ चाउरके आटा, तऽ 1 कप अहाँ ओहिमे से चीनी दियौ। आओर केरा चीनी मिलाउ पहिने, ओ मिलौलाके बाद तकर बाद ओहिमे देखियौ जे अहाँके बुझाइए कनि आओर अइ सूखल, तऽ कनिक दही मिलाउ। दही मिलौलापर जखन अहाँके ओ लागै कि जे आब परफेक्ट अइ, सही अइ, तऽ ओकरा अहाँ से धीरे धीरे ठोकि ठोकि कऽ, ठोकि ठोकि कऽ एक एकटा एक एकटाके अहाँ से निकालि लिअ। आ देखू अहाँ अनरसा, देखू, देखियौ, देखू अनरसा, देखू, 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 निकालि लिअ। शुद्ध, हम शुद्ध घीमे बनबै छी। अहाँके जाहिमे मोन हुए, रिफाइंड मोन हुए, जे मोन हुए से अहाँ बनायब, लेकिन हम शुद्ध घीमे बनबै छी, ओकर स्वाद अपूर्व होइ छै। तऽ बता देलहुँ, फेरसँ एक बेर कहि दै छी कि 3 कप चाउरके आटा, मतलब धो कऽ कूटल ताजा आटा, तकर बाद चीनी 1 कप, ओहिमे केरा आओर दही जे ओहिमे लागए, जे बुझाए जे हँ एतबासँ हमरा ठीक अछि, ओतबा मिलाबी। आओर चीनी पिघलतै से ध्यान राखब जे चीनी पिघलतै तऽ ओहि हिसाबसँ अहाँ मिलेबै केरा आओर दही, नहि तऽ फेर गील भऽ जायत तऽ सम्हरत नहि। ताहि दुआरे देखू, आब अनरसा हम बना नेने छी, अहाँसभ ले जे जाउ आ बनाउ, खाउ, हमरा बताउ जे केहन लागल। लेकिन एक एक कर लगेबै, दुनू कर नहि अहाँसभ देबै, एक कर लागत, बेसी नहि लागत, एक कर। देखू, एहने रहत ई, एहिना रहत। आ दोसर कर नहि उलटबैके छै, नहि तऽ ई सान सभटा दाना अइ से अहाँके सभटा घीमे बहि जायत। भऽ गेलै। आब देखलहुँ अहाँसभ, चलू आब बनाउ, आ बना कऽ हमरा से अहाँ लाइक कमेन्ट दिअ, तऽ हम बुझबै जे अहाँसभ बनौलहुँ। हमरा बहुत खुशी हैत जे सभ हमर देखलक, हमर हिसाबसँ बनौलनि। तऽ जय मिथिला, जय मैथिली। सभ देखैवला सभके, देखैवाली सभके, सभके बहुत बहुत धन्यवाद, आभार।